बाप रे, जाइ छै मछली बना कऽ धऽ देबै आ बढ़िआँ से निरबै एकरा तेल मसाला दऽ कऽ खूब बढ़िआँ से। आ आइ तऽ खरना भऽ जेतै आ 2 दिन तक उपास रहबै, भरि पेट खबै खूब बढ़िआँ से। जे 2 दिन नहियो खबै तऽ कनियो कमजोरी हमरा महसूस नहि हेतै। माय छै ये माय। ई मूड़ा तऽ हमही खबै, ई गुद्दा वाला हमही खबै, जो बचतै से ओकरा सबके देबै। सुनू ना कनी माँ, ये सुनू ना, खाना छै आइ, आइ भरि पेट माछ भात खा लेबै। आरो माछ भात जे खेबह तब ने सकबह। 3 बजे रह सब पोखरि में खड़ा रहै छै। हाँ माय, ठीके कहै छै। आ 2 दिन उपास रहै के पड़तै। की तऽ माय, कनी चलू ने, पानी धरा देथिन ना। चल, हम अलगा देब, हम तऽ ठीक है, बैसल एथिन छी। माय, जल्दी। अलगा देब। ऋण के खा तब मजबूत रहब सहे में। चलो। देखो माय, तेल दऽ कऽ बढ़िआँ से छानबै, सीधी फ्राई करबै एकदम एना लगा आबऽ कऽ। ना। कथी लए बोलाबै छियै? अरे, बोलाबै छै, ओहो पाबनि करै छै। अये माय। हँ, एना सुना ने, तहूँ से माछ रिन्है छै ने, खैहऽ पियह, सहबह ने, पोखरिमे हाथ उठतऽ ने। आइ खरना छै तऽ खरना में सहै है कि माछ मछली तऽ एक दिन पहिले बरा जाय, नहीं खाई दिन में। खेबह, करगर रहबह, सहैमे मजबूत रहबह। यहिया घर उठबऽ पर से दौरा छीटामे बैठ खा रहऽ पड़ै छै। हँ, खड़ा खड़ा रहऽ रहऽ पड़ै पड़ै छै। छै तऽ ओकर शक्ति अपने ओकर अथी कैले रहै छै। ई हमर जे कनिया खाइ छै, तहूँ खा ने। हम नहि अनकांश करै छी। ए चाचा, बड़का यहाँ बाबाजी बनै छी, साधु बनै छी। देखियौ माय, छठि परमेश्वरी के कते शक्ति होइ छै, बुझली कि ने? आ एना जे खरना दिन में जे खाइ छी, जे नीक वाला बात नहीं है। कोनो छठ परमेश्वरी देखै छै खेबह तऽ? उ तऽ पूरा संसार के चलाबै छी, तऽ देखे के तऽ बाते छोड़ि दियौ। हम कहलियै, खेबह सबके तऽ मजबूत रहबह सहैमे। आइ तऽ सहले सहलै छी आइ से। आइ तऽ खरना छै, आइ तऽ खीर मात्रे खाइ के दिन छै। छोड़ दे माय, बड लेक्चर देवे वाले बुझाइ छै, जेना कि कहाँ से आयल है, कहाँ से नहीं। कोनो छठि परमेश्वरी देखै लए नहि आबै छै। हमर बेटाके आबै छै, आबैया छै छठि पाबनिके, चलि आबै तऽ छै। दुल्हाइबे करै छथिन। जा, तू ऋण दे तोहाँ, आबै छै बौआ। बढ़िया से खैया। माछ भात धरबै। चलू ना दीदी, अहूँ देब अपना ये दुल्हा के खाइ गलत चीज भैया है। के। नहीं, ई सब करू अहाँ सब। हमर सास ई सब नहीं सिखैलक। या अहाँके बुझली हम कि लेक्चर ने? नहि सुनै छी, जाउ। बेटा आबैया, पुतोहु या खेतै ने। ये अहाँ तऽ बूढ़ सूढ़ छी, कम से कम अपना पुतोह के तऽ समझाओ। हमर पुतोहु खेतै ने तऽ सकतै ओहि ने। बेटो खेतै, पुतोहुओ खेतै, तू नहि खैह। गै दैया, केहन आदमी सब छै। हे ये, एगो बात जानली रही हाँ? कथी भेल? हे, उ काकी भाई नहीं हब? अपन चाची? हाँ। कथी भेलै छै? से आइ खरना के दिन में माछ बना के खाइए। चुप, पागल छै। आइ के दिन में कोई माछ खाते? ये हम आँखि से देखले। हमरा कहै छलै, कनिया तहूँ बना ला, तहूँ खा खा ला, तहूँ कह अपना दूल्हा के बना देतो। ओए, उ सब पागल है। आइ के दिन में कोई माछ खलकै या? उहे तऽ हम कहलियै ये जे आइ के दिन में लोक नहीं खाइ छै, तऽ काल्हे बड़ा जाय, नहीं खाइ दिन में माछ मरुआ बढ़ि जाइ है। गोर लगै छियो छठि परमेश्वरी, कनिका बुद्धि दो हमरा चाची के आ ओकरा पुतोहु के। एहन कहीं बुद्धि भेलिए? लोक सही के आ छठि परमेश्वरी के पूजा करे, उ माछ भात खा के पूजा करते? अहूँ के कहैत रहल खाइ के? हमरा कहै छलै खा ले, हम कहलियै नहीं, हम खाइ छी, हम बरू नहीं जीबी तऽ नहीं जीबै। तब ओकरा सबके घर में एनी टाइम हर हर खटखट होइत रहै छै। देखले। आ केकरो में मेल मिलाप नहि है। हँ, आ कहबो करै छी तऽ कतनो कहलियै तऽ कहत ठीक है, तू नहीं खेबा तऽ नहीं खा, हमर बेटा पुतोह खाइत। उ बुढ़िया से रहली कहे? हाँ। केहन लीवर चट्टी है। अपना सबके माय रहते कते नीक रहे, उ केना है दिया। ए, उ बुढ़िया के बूढ़ में इहे भसक गेल, बुझलिए? बुझाइया तऽ साँचो के भसै। आ ओकर पुतोहुओ ओहने सिखती ना। तऽ जे दू छोड़ दियौ अहाँ, कर लियौ। इहे दौड़ा आनि देलियै। तऽ चोटो लगा देलकै गए। इहे दौड़ा आनि देलियै। बड़ नीक, बड़ सुंदर है। आ ई पुरवार, हाँ, ए बड़ महंग है। कते में देलक कोनिया ये? ई देलक 350 में, ई देलक 75 रुपया में। ए, ठीके, धरो। ले। या गोर हाथ धोलो तऽ। हाँ, आबै छी। माय तऽ कहने रहै दिवालिएमे आबै लए, लेकिन की करबै, कामके ततेक व्यस्तता रहै ने जे छठिमे छुट्टी मिललैए। आइ तऽ माँ की सब बनेने हेतै, की सब बनेने हेतै, घाट ताट सब किछु बनल रहतै। आ छठिएमे जाइ छियै तऽ की हेतै? कोनो बात नहि, जा रहल छियै, एकदम बढ़िआँ छै। छठि माताके आइ पूजा छियै, हेबे करतै। आइ खरना छियै। जाइ छियै, माय की सब बनेने हेतै। गो बाबू गो, आउ आउ। आयो बाका मारो, की चूक भेल? रहल रे गो। कते खून भइ छै। कनिया कहाँ एलै अखनी धरि? माय चलि अबै छलै 12 बजे तक, अभी 2 बजे छै, देखियौ ने पता नहि कहाँ रहि गेलै। कहलकै चलि अबै। होते कहीं जाम में गाड़ी उड़ी फसल होते भीड़ भाड़ में। आबैत हेतै ने अखनी देर, एते बेर भए गेलै नहि एलै। माय हम खालिए माछ भात कनी राखि देलियै। बौआ लए राखि देलह ने माछ हाँ भात? माय मुड़ी ओकरा राखि तू देलियै। खेलह? पता नहि अबै छलै माये, राति तक भी अतै कहीं। नहि ला, आइ आइ देखा आइ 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 बौआ एगो की बनलो के गो माय की भेलियै? के माय के ई की भऽ गेलै? गो एगो ये की भेलियै माय? एगो मारो भांग गो। के माय के माय पूरा एगो आइया गो हाथो गोरो गो या टांगो गो। के माय के ये माय हम केकरा ला माछ बना के रखने छलियै? माछ ऋण के रखना छलै, की भए गेलै गो? ये की भऽ गेलै अहाँ के? एगो तऽ बहु हाथ में छै। ये माय जाउ ने हटा के माय के। एगो याय को ये चलि गेलो डॉक्टर दारू के के। ओ भाई भैया देखियौ ने की भऽ गेलै। पर तो कपार फूट गेल है। ये माय के कखन दिया लिया? ये ले दवा कलम दिया। चलि गेलो। ये माय उठो नहीं, उठाओ नहीं माय। कथी भेल है हो केना? फूट गेलै ये गाड़ी एक्सीडेंट भऽ गेलै। एगो टेगुनो चलि गेलो गो हाथ पर एगो बौआ। कथी भेल है? मोटरसाइकिल वाला ठोकलक गो। मोटरसाइकिल वाला? एगो यो हाथ में छै। बाप रे बाप गे धारी लगे। ये चलो नहीं ला चलो ना डॉक्टर हाथ हे गे सुन ना टेगुनो चलि गे आप कथी तू झूठे के लोर चुआबै छै? खो ना मछली, आइयो के दिन में खा मछली आ दियो मछली। लाज त लगबे नहीं करू तोरा दुनू कोई के। मछली खाइ से भऽ गेलै। हैं? गेलै गो। छठ परमेश्वरी के शक्ति ना है। आगो खाइ पड़ै। हैं? गलती अपनो खो करी ना आ बेटो लागी रह पर बेटा खा छै छठ दिन में मछली खा खो। तोरा चलते भेलै बुढ़िया, तोरा चलते। ये कथी बचला जी ने हॉस्पिटल में? कहैत रह नहि बुझै छलै कि माछ खाइ से ना भऽ गेलै। नहीं बुझित रहली छठ परमेश्वरी के शक्ति के ने बुझी छै, के ने बुझी छठ परमेश्वरी के शक्ति? खाना खाओ के दिन में क्यों नहीं खाए है माछ मछली? एक दिन पहले ये पर आ जाए। गे उ न बुझता तू न बुझी छै, बूढ़ भ गेलै आ मारबे खनकी बजाबै आप आ तू न बुझै छी। एगो ला चल बुढ़िया कहलकै कि बेटा हमर या तऽ माछ बना दे तऽ हम बना। करे कोई आ भरे कोई। बेहोश भए जेतै ला चल लगो। लाजा लगे खो ना मछली तोरा रुक ना बुढ़िया। उठा जी हॉस्पिटल में। चला माय एगो पैसा छौ ने सब। हम पैसा लगाबै छी माय, यहाँ जाउ नहीं। एगो एगो ई लगा दी एगो जल्दी गो। मछली बनाने रही मछली। यहाँ चलू ना साथ हम पैसा लगाबै छी। पैसा छै, पैसा लगाबो। अब फोन नंबर है। हां चलू ना गाड़ी में मत को दे छी। यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? चटपटी चहटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लेल अखने सब्सक्राइब करू हैप्पी मैथिली यूट्यूब चैनल, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच जाए। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक कमेंट शेयर करना नहीं भूलबै, बुझलहुँ? बाय।